प्रणाम। हमसब छी मचान पर आर कथा पुस्तक महोत्सव के आइ अंतिम दिन अछि। हम तऽ मचान लगेने रही। आइ हमरा समक्ष एकटा एहन बच्चा छथि जे मचान बनाबैके क्षमता राखै छै। प्रियंका मिश्रा कवयित्री छथि, अतिरिक्त छथि आ तेवरमे आर अपन जे समझ छनि हुनकर आ जे कहि सकै छियै जे हुनका अन्दर जे पाकि रहल छै, हुनका अन्दर जे जन्म लऽ रहल छै, ओ बहुत विशाल छै। तऽ जिनका क्षमता छनि मचान बनाबैके, हुनका हम आमंत्रित करै छियनि। युवा छथि कहैके आवश्यकता नहि। तऽ हमर सबके जे जकरा कहि सकै छियै जे कहै छै तिल तिल बहबै ने, तऽ तिल तिल बहे लए जे छै से एलखिन हेँ। कविता सुनेथिन, खिस्सा करथिन, काज करथिन आ मचानके जे छै से बनाबैत रहथिन आ लगाबैत रहथिन। एहिके संग प्रियंकाके मचान पर स्वागत करै छियनि। बस आग्रह करै छियनि जे अपन कविता पढ़ू। संगमे छथि पुतुल प्रियंवदा। 30 दिन पहिने जे छै से मचान वीडियो मधुबनी से एकटा कथा के आमंत्रण देने रहै जे कथा लिखैके। खास कऽ एकटा गौर कयल जा रहल छै जे कविता हमरा नहि बुझल जे ई बात बजबाक चाही कि नहि, जे कवितामे सबसँ बेसी अवार्ड भेटै छै, कविता लिखनाइ आसान छै, फरसते लोक कविता लिख दै छै। किस्मके बात कविताके बारेमे कयल जाइ छै। हालाँकि सब सारा सुपरफिशियल बात छै, कविता सबसँ गहीर बात छै। काल्हि कुणाल छलथि हेँ, ओ कहि कऽ गेलथि हुनकर नाटक जे छै से कवितासँ निकलल छनि। तऽ कविता एक तरीकासँ सब विधाके निश्चित करैवला जे छै से माध्यम सेहो छै। लेकिन एकटा बनि रहल छै जे साहित्यिक अथीमे कविताके बेसी बोलबाला छै। कथा लिखनाइ कठिन छै, कियाकि ओहिमे कथ्य, शिल्प आओर एकटा जे छै से बुनावटके जे छै से जिम्मेदारी छै। ओहिमे उतरै वाली पुतुल प्रियंवदा बहुत प्लेटफॉर्म नंबर 4 हिनकर एकटा कथा रहनि। हमरा पहिल इंट्रोडक्शन पुतुल प्रियंवदा के ओनाहियो अनुमान कोनो भी व्यक्तिके हुनकर लिखल काजसँ होइए। अगर बहुत गम्भीर पहचान आ बहुत कम गम्भीर तथ्य पर जकरा कहै छै पकड़ के संग जे छै से यंग लेखिका, उभरैत लेखिका, तऽ बी शेड वर्ड सब छै के संग पुतुल प्रेमदा जे छै। आओर हुनकर दोसर जे छै से कथा हम सुनलियै सगरा दीप जरैमे, की नाम रहै, अप्रूवल। अप्रूवल, तऽ अप्रूवल जे छै से कथा हम स्वयं जे छै सुनने रहियै। ओकर अलावा बहुत रास लिख रहल छथि। गजलके विधामे जे छै से बहुत अपन हुनका एकटा रुचि छनि, अधिकार राखै छथि। हम दुनू गोटेके स्वागत करै छियनि मचान पर आर आग्रह करबनि कि कविता सुनेती आ ई गजल सुनेती या जे अहाँके इच्छा होइ से सुनाउ जी। प्रणाम सब गोटे के। कतेक लोक सुनैयो है अभी कविता, लेकिन हम अहाँ शायद पहिलुक बेर सुनब, हम सुनाबऽ चाहब। कविता के शीर्षक छै जमा पूंजी। दुनियाक बाजार मे मोनक व्यापारक अछि पुरान इतिहास। दुनियाक बाजार मे मोनक व्यापारक अछि पुरान इतिहास आ ताहि मे लगानी करबा लेल मात्र प्रेम टा अछि पूंजी हमर। जेना कि कहल करैत छथि पूंजी निवेशक विशेषज्ञ लोकनि जे never put all the eggs in a single basket, से हमहूँ करैत रहलहुँ अछि। अपन पूंजीक लगानी भिरानी किछुए किछुए कऽ जिनगीक सभ सम्बन्धमे बेर बेर। मुदा की बुझल अछि अहाँके? मुदा की बुझल अछि अहाँके जे ई सम्बन्धो बन्ध सब आइ काल्हि भऽ गेल अछि म्यूचुअल फंड जकाँ। सब बेर हमर प्रेमक पूंजीक लगानीसँ पहिने सम्बन्ध बन्धक ऑथराइज्ड सिग्नेचरी लोकनि बेस चतुराइसँ नुका लेल करैत छथि आवश्यक वैधानिक चेतावनी जे निवेश बाजार जोखिमक अधीन अछि। भावक सेंसेक्स जाहिमे देखा पड़ैत अछि उतार आ चढ़ाव। ओना तऽ उत्सवी साँढ़क सिंह पर सवार बरमहल पिछड़ि खसैत अछि धड़ामसँ, मुदा ठीक बेर बेगारता पर सदिखन कोनो लुतुकबाज सट्टा लगौनिहार जकाँ तैयो करैत रहलहुँ अछि प्रेमक निवेश बेर बेर बाजी हारलाक बादो, किएक तऽ एकरा छोड़ि कोनो आओर पूँजियो तऽ नहि अछि हमरा लग आ प्रेम करबासँ पैघ कोनो आदतियो तऽ नहि। आब जखन कि बुझाय लागल छल आब जखन कि बुझाय लागल छल जे निंगटल जा रहल अछि सब पूँजी तऽ बाजारक सब नियमके धकियबैत कोनो पीगी बैंक जकाँ देखार पड़ि गेलहुँ अछि अहाँ आ हमहूँ अन्तिम दममे। भरि लेमऽ चाहैत छी बाँचल सब स्नेह स्नेह राग रंग गंध स्वाद हँसी खुशी बूंद बूंद कऽ हरेक दिन। अहाँ हमर प्रेमके कऽ दी दुगुना तिगुना आब एहन किछुओ तऽ नहि चाहैत छी हम। मुदा हँ मुदा हँ जखन कखनो हो बेर बेगरता भेट जाय हमर जमा पूंजी अनामित। बहुत सुन्दर। ओकरा कहै छै एकटा ओ शीर्षक सेहो सामने लागल अइ। बड़ी चर्चा होइ छै समकालीन केकरा कहै छै। जी। समकालीनमे ई नहि छै जे अहाँ विदेशक के प्रयोग कऽ लेलियै ओहिसँ समकालीन भऽ गेलै। समकालीन भाव होइ छै। भाव होइ छै। आ जे भाव अहाँके आबि रहल अइ जे डोमिनेंट एकटा अथी चलि रहल छै जे हर किछु कैपिटलिस्टिक लैंग्वेजमे जे छै से ट्रांजैक्शनल भऽ गेलै ने सब चीज। ई नहि जे अहाँ खाली अंग्रेजी शब्दके प्रयोग केलियै तैँ ओ समकालीन भऽ गेलै। अहाँके भाव जे छै से एकदम समकालीन अइ आओर ओ एकदमसँ जेना कहै छै ने जे सदैव बुझा जाइ छै। हँ, प्रेमके स्वरूप बदलि रहल छै आब। आ ओ बदलैत अथीके जाहि तरीकासँ सब किछुके बाजारसँ जोड़ि कऽ हँ। बाजारसँ जोड़ि कऽ बाजारके एग्जैक्ट वएह सब टर्म्स यूज कऽ कऽ एकरा अहाँ अभिव्यक्ति देलियै यऽ, प्रभावित मने श्रोताके ओ करै छै जे ओ इएह छै समकालीनता। मतलब कविता के या कथा हँ, चाहे संवेदने, हँ, जे कोना जे छै से ह्रास भऽ रहल छै। बहुत सुन्दर, बहुत नीक। हँ, कुटुम्ब के आवाज अहाँ किछु आओर सुनाबऽ चाहै? नहि नहि, हम हिनके लेल निकालऽ चाहै छलहुँ हँ। जबे तक कि कुटुम्ब लेल खोजि रहल छौ तब दू तीन टा बात हम कहऽ चाहब जे आइ कहऽ चाहै छलहुँ हँ, कियाकि आइ हमर सबके अन्तिम दिन अछि। विलुप्तिके भाव सेहो भऽ रहल अइ आ समदाउनके भाव सेहो भऽ रहल अछि। हर बेर जहन मचान लागै छै आ टूटै उतरै छै तऽ नहि हम इस्तेमाल करब। जहन अन्तिम दिन आबै छै, विदाइके एकटा बेला लागऽ लगै छै, जेना विद्यापन जकरा अपना सबमे कहै छै, तऽ एकटा अजीब मनस्थिति भऽ जाइ छै, एकटा अजीब ओहि दिन किछु हावी रहै छै। ओ की छै अव्यक्त छै, लेकिन छै उदासी रहै छै। तऽ पर मचान जे छै से मात्रे पोथी बेचैके नहि छै, एकटा उपक्रम नहि छै। पोथी बेचनाइ ओकर एकटा भाग छै, एकटा दायित्व छै। लेकिन लेखक लिखलखिन हेँ तऽ पाठक तक पहुँचबाक चाही। पर एहि पूरा उपक्रममे जे हमसभ 6 दिन 7 दिन 8 दिन एतऽ रहै छी, बहुत रास किछु किछु आकलन सब छै, ऑब्जर्वेशन छै जे हमर सबके भेल, अहू बेर भेल, ओकरा जे हम किछु साझा साझा करऽ चाहब। आओर पुतुलके एखन भेट गेलनि हेँ, ओ पहिने पढ़ती आ तकर बाद समापन जे छै से हम समदाउनसँ करब। हम गबै छियै जे किछु लिखै छियै अपने तऽ सस्वर सुनाबै छी। ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय, ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय, हाथ दोसरो लए कखनो बढ़ा देल जाय, हाथ दोसरो लए कखनो बढ़ा देल जाय, ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय, रूप मनुखे के पौने रहै रावणो, रूप मनुखे के पौने रहै रावणो, राम संतत छी हम सब जता देल जाय, राम संतत छी हम सब जता देल जाय, ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय, नाक काटै लेल उद्यत जखन शत्रु होय, नाक काटै लेल उद्यत जखन शत्रु होय, राखी मस्तक की हेतै कटा देल जाय, राखी राखी मस्तक की हेतै कटा देल जाय ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय। नोर बन गाल ककरो ने टघरल करी, नोर बन गाल ककरो ने टघरल करी। आउ उजरल घर कहू बसा देल जाय, आउ उजरल घर कहू बसा देल जाय। ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय। गुर बन मीत किंचित जो टहकल करे, गुर बन मीत किंचित जो टहकल करे। दर्द सहियो के ओकरा बहा देल जाय, दर्द सहियो के ओकरा बहा देल जाय। ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय। पीर कतबो प्रबल मीत जौं हो नबल, पीर कतबो प्रबल मीत जौं हो नवल। सबटा मोनक ने ओकरा बता देल जाय, सबटा मोनक ने ओकरा बता देल जाय। ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय। जाति आ धर्म में हम नहि फसबै पुतुल, जाति आ धर्म में हम नहि फसबै पुतुल। घेरी संसद के पुनि पुनि चेता देल जाय, घेरी संसद के पुनि पुनि चेता देल जाय। ऋण मटियो के किछु तऽ सधा देल जाय। धन्यवाद। बहुत सुन्दर सधल अखने आखिरी में आनि कऽ जे छै से अहाँ मने फ्लेवरे चेंज कऽ देलियै। मत्ता के बुढ़ी सबके जे चेता देलियै। हाँ, मने पूरा एकटा पर्सनल रहल, एकरा कहै छै, एकरा कहै छै पर्सनल पोलिटिकल कहै छै एकरा। एहि भावसँ जे छै से अंग्रेजीमे बहुत लिखल जाइ छै जे एकटा पर्सनल पर्सनल जेना खास कऽ कऽ हुनकर हुनकर नाम छै एनिमल फार्म के जे लिखने छै जॉर्ज ऑरवेल, जॉर्ज ऑरवेल हमेशा पर्सनल लिखै छै, पोलिटिकल हो जाइ छै। हमरा लगै गजब यहाँ सएह अटेम्प्ट केलियै, मने हमरा जेना लागल हाँ, विचार से अहाँके नाम पर जे जाहि धर्म में हम नहि फंसबै। हाँ। से लेखक के नाम लै छै। गजल हाँ, लिखै छै जे, हाँ, सब सबके पार्टी ई बात जे छै समाधान अहाँ दऽ दियौ, चेता दियौ हाँ। कि हम आब ओहन अथी नहि छी। राजनीति अहाँके धर्म और जाति पर नहि करब। जाहि करबाक अछि चेतावनी के संग खतम भेलै। चेतावनी के संग। अद्भुत, बहुत सुन्दर। आर किछु या अमित आबि गेल? हाँ, बैसू, बैसू, बैसू। आउ भैया। बैसू, बैसू। खूब आशीर्वाद, खूब आशीर्वाद। बैसू ने, बैसू। आइ आइ बाला हिनका लऽ कऽ आबै वला रहै। अच्छा, मचान पर नहि बैसब? हाँ, रोज बैसब। मजबूत छै, नहि खसब। नहि नहि, ओ अपन अथी कहथिन, गीत कहथिन। अहाँ सब फेर बंद हाँ। कखन हेतै? गीत कहियौ। हाँ, गीत कहियौ। नहि बैसू, भऽ नहि तऽ बैसू ने। हाँ, हाँ, नहि नहि, हिनका सबके किताब चाही। लाइट बुझा जेतै तखन कहि देबै। बुझा जेतै। अहाँ नहि पढ़बै एखन? नहि नहि, पढ़थिन नहि, पढ़थिन तऽ। आइ नहि नहि, भऽ गेलै। भऽ गेलै। हाँ, पढ़ियौ। हाँ, पढ़ियौ ने फेर। आब तऽ नहि दिने, आब कनि क्योटिक रह दियौ। एकर बाद तऽ अहाँ लगमे पनिशमेंट फाइन सेहो छै बहुत रास। अहाँ पहिले कविता पढ़ू, अहाँ पहिले कविता पढ़ू। हाँ। कहि देलियै एकरा सबके। हाँ। ओ सब हेतै। दिमाग की छल? ओना कहबा लेल तऽ हमरा लग बहुत किछु है। हाँ। हाँ, लेल बहुत किछु। कुत्ता चलते है। कृष्ण सर पढ़ि गेली किताब, बहुत लिखो। कृष्ण सर, हाँ। मनमोहन झा के। हाँ। नहि, हमरा तऽ परिचय के छै ई मनमोहन झा के हेतै। हाँ। की ऑन अछि एखनो? हाँ, ई तऽ नॉलेज। हाँ। ता तक हम जे छै से जा तक अमित कनि अथी करै छी ता तक हम आइके रैप अप कऽ दै छियै। तकर बाद बढ़िआँ हेतै तऽ हम सब गीत सब जे छै। नहि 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 नहि, कने खत्म करियौ। खत्म नहि करैके छै, किछो शुरू करैके छै। मैम खत्म नहीं कर दूं, मैम शुरू करूं से कह। अंत नहि हेबाक चाही ओहिमे कोनो चीज। नहि, आब तऽ भइए नहि सकै छै। नहि होइ मचान छै, बनि हँ, गेलै। नहि होइ छै। खराब गेलैए ने, मचान लगेलियै। फटाफट बना फाड़ि देबै। कऽ। हँ, आब अगिला बेर बाँस तऽ फटाफट बना देबै। इएह स्टेटमेंट नहि के रहै ककरोसँ। तऽ हमरा लगैए ओ अंत मने हमसब चाहबो करबै, जँ हम कहियो देबै जे हँ आब अंत कऽ देबही, नहि भऽ सकैए। अगिला बेर से एकटा सूत्री राखि कऽ उत्तराधिकारी सब जे छै से तैयार छै। सूत्री राखि कऽ बन्हन। हँ हँ, पर पूरा बढ़िआँ। हँ, ई जे काँटी ठोकल छै ने, एक जगह पर मे बन्हन हेबाक छै। बढ़िआँ बात छै, बढ़िआँ। हम बन्हन के सिखने बहुत रास अर्थ होइ छै। हँ। हँ, ओ बन्हन बनि कऽ रखतै मैथिल कयल के। जेतै, कयल जेतै, बढ़िआँ से तैयारी कयल जेतै। तहूँ सब तैयार एक्टिव हेबै। हँ, एकदम। हँ, आ कहैत ही रही किछु जे एहि बेर के 6-7 दिन के, 8 दिन के जे प्रक्रिया रहल है, यात्रा रहल है, चारिटा बात। किछु बात निराशा के सेहो छै, किछु बात आशा के सेहो छै। पहिने निराशा वाला बात कहै छी जे पुस्तक के लऽ कऽ एकटा जे कहै छै संचारी भाव होइ छै या स्थायी भाव होइ छै या जेकरा रेस्पेक्ट होइ छै, एकटा आदर होइ छै, ओ कतहु ने कतहु पुस्तकीय संस्कृतिमे हमरा लगैए किछु लोहोके दोख, किछु किछु लोहारोके दोख, जे तरीकासँ पुस्तक मेला लगायल गेलै तहूके वजहसँ भऽ सकै छै, लोकके बुझल नहि भऽ सकै छै। ओहि किस्मके उत्साह या ओहि किस्मके पुस्तकके लेल आदर, आ खाली हम पुस्तक मेला आबि रहल छी, ओकर हमरा बहुत कमी देखाइ पड़ल। हमरा लागै छलै जे पटनामे राजधानी होइके नाते एकटा पोलिटिकल स्पेस तऽ छै, पर एकटा पोलिटिकल स्पेसके संग संग स्ट्रॉन्ग कल्चरल, एकटा सांस्कृतिक परिवेश सेहो छै बहुत अथी, ओहिमे हमरा किछु कमी लागल। दोसर जे सबसँ नीक की लागल, सबसँ टेक होम की अइ? टेक होम अइ जे एतऽके जतेक भी जे मैथिलीमे अपन स्थान, मैथिली लिखैमे, पढ़ैमे, बाजैमे, आम जनताके संग सेहो, आर जे ओहिमे एकटा जकरा कहै छै हुनकर एकटा निरन्तर भाव छनि, सेवी छथि, ओ सब गोटेके बहुत स्नेह भेटलै, मचानके बहुत उपस्थिति रहलनि आ ताहिसँ हम, ताहि लेल हम हृदयसँ सब गोटेके आभारी छियनि, कियाकि मचान सबके छै, मचान केवल हमर दायित्व नहि अइ, तऽ ई बात बुझबाक चाही। आ ई बात एतऽके जे पटनाके, खास कऽ कऽ पटनामे जे रहै छथि, आनन्द मोहन मधुबनीसँ सेहो अयला, किछु लोक सहरसासँ, बाँकी जगहसँ सेहो अयला, पर पटनाके जे खास कऽ कऽ जे मैथिली संस्कृति जीवी छथिन, हुनकर सबके अपार स्नेह भेटलै मचानके, आओर ओहि लए जे छै से हम हृदयसँ सब गोटेके आभारी छियनि आर ओ चीज बहुत आह्लादकारी रहल। दोसर जे आब आब एकटा तेसर अथी पर जे कोनो कारणसँ मैथिलीसँ भटकि गेलखिन हेँ या अलग भऽ गेलखिन हेँ, दोसर भाषा भाषाई सेहो, भोजपुरीके बहुत लोक, हम मैथिली सीखऽ चाहै छी। कटिहारसँ एकटा सज्जन आयल छलथि हेँ। हँ, आ कहलखिन जे ओ लिखऽ गेलखिन हेँ ओहिमे ओ जे हमरा, हमर पत्नी मैथिल छथि, हम नहि छी, लेकिन हमरा बहुत इच्छा अइ। आ ई एहि सन्दर्भके किछु लोक बाजिके, मने बाजिके चलि गेलखिन तऽ नहि हुनकर नाम या अथी नोटेड छै, पर ई हम कहि सकै छी जे 10सँ बेसी, 10-12सँ बेसी लोकके, युवा सेहो, एकटा औरंगाबादके लड़की छलै अदिति, हँ, हम मैथिली सीखऽ चाहै छी। ओकरा तऽ बैस कऽ पढ़ेबो केलियै कनी काल। हुनकर ओ पुरानन्द मिश्रके जे छै से कविता पढ़ेलियै ओकरा। तऽ ओ छलै आइ कटिहारसँ आयल छलथि हेँ। तऽ एकटा आग्रह छनि जे हमसब एकटा अथीके बात करै छी जे नहि, बेस खतम भेल जा रहल छै, उत्सुकता नहि छै, भाषाके प्रति अथी नहि छै। बहुत रास एहन हमरा लगैए जे ऑप्टिमिस्टिक जगह छै, स्पेसेस छै, ओतऽ लागै छै जे नहि, मैथिलीके लेल ई चीज। हम नई दिल्ली पुस्तक मेला खतम भेलनि, ओतऽ पूराके पूरा समय बिताबै छी, अहू बेर बितेलहुँ हेँ। तऽ जे बैस कऽ ऑब्जर्व करै छी, जे सुनै छियै पाठकसँ, अन्य भाषी सबसँ मैथिली सीखैके उत्सुकता जे छै से उफान पर छै। जँ हम ई कही तऽ हमरा लगैए जे हम किछु गलत नहि कहि रहल छी। हम डेटाके संग ई अहाँके क्लास कऽ के घूमऽ काल अदर हँ। भाषा भाषी के बच्चा सब अछि जे एमडीसी पढ़ऽ के लेल सब हमरा पूछै लगल। हँ, तऽ ओ चीज ओ राखि लिअ अहाँ अपन। नहि नहि, अहाँ एहिपर बहुत सुन्दर जे छै से अथी कहबै। ओ चीज हमरा लागि रहल अइ जे जतऽ हमसब ई बातके लऽ कऽ चिन्ता होइ छै, आर खास कऽ कऽ मचान ओगरबाह छै तऽ ओकरा चिन्ता हेबाक चाही जे घरमे मैथिलीके मने अमूमन सामान्यतया ई समस्या छै जे मैथिली जीवी सेहो छथिन, ओहूमे हिन्दी बेसी पसरि रहल छै। ओतहु एकटा बात हम फरिचाबऽ चाहब जे अगर केओ मल्टीलिंगुअल छै, अगर मैथिली, हिन्दी, अंग्रेजी के अथी कऽ रहल छै, तऽ ई नहि मानल जाय जे मैथिलीके लोप छै। अलग अलग स्पेसमे अलग भाषाके करऽ पड़ै छै इस्तेमाल, हमसब सब जानै छियै, आजीविकाके लेल कोनो आर कारणसँ। दोसर जे स्कॉलरशिप सेहो डिमांड करै छै, स्कॉलरशिपके सेहो ई मांग छै जे मैथिलीमे जे बात लिखल छै ओकर अन्य भाषामे रूपान्तरण, ओकर ट्रांसलेशन, ओकर जे छै से अथी होइ, ताहिसँ ओकर बहुत बेसी प्रसार हेतै। तैँ तहू दुआरे जहन दोसर भाषा भाषीके लोक हमरा कहै छथि आर अबै छथिन, उड़ीसाके लोक, ठीक छै, कटिहार तऽ कहबे केलहुँ, औरंगाबाद। सेंटेंस ओ अहाँके ई कहत छै बहुत sweet language, Exactly. Same tone और सेम सेंटेंस, बहुत स्वीट लैंग्वेज। ई ठीक छै ने, ओ मौका छै हमरा बहुत, ओकरा बहुत। पकड़बाक छै। वाह, वाह, वाह। ओ मौका के पकड़बाक छै जे स्वीट छै। एखन आरो एकटा आयल छलखिन हेँ, ओ, प्रशांत नाम छलनि हुनकर, ओ कतऽ के छलखिन नहि पुछलियनि, ओ हमरा कहलथि हेँ तऽ ओ सब मांगै छथिन एकटा एहन किताब जे हुनका मैथिली सिखा सकनि। आब हुनका सबसँ आग्रह कऽ रहल छी आ साझा कऽ रहल छी जे सब एहिपर काज कऽ सकथि, लिख सकथि, तऽ जेना प्राइमर टाइपके किताब होइ छै ने मैथिली सिखाबैवला, तऽ गम्भीर लेखक या पैघ लेखकसँ तऽ ई हम नहि आशा करबनि, हालाँकि ओहो एकटा विधा होइ छै, ओहिमे बहुत गम्भीरताके आवश्यकता छै जे केना अहाँ पकड़बै नब्ज, केना पकड़बै ओकरा, बनेने रहबै। तऽ ओहूमे जे छै से हमरा लगैए कि एकटा क्रिएटिव साइडमे जाकऽ, रचनात्मक भऽ कऽ आ बहुत आकर्षक तरीकासँ मैथिलीके तरफ जे अन्य भाषी उत्सुक नहि, छथि, जे जे क्षेत्र मे कार्यरत छै ने, ओतऽ ओकरा लग मे एकटा स्पेस होइ छै। हम जे जी, जी, की जी, केलियै please. ओकरा एना लेलियै जे जेना कॉलेज छै वा स्कूल मे जे छै, जतऽ तऽ अन्य भाषा भाषी जे कोनो एम्प्लॉय छै, तऽ ओकरा सामने मे ओतऽ एकटा स्पेस छै जे अहाँ ओकरा, चूँकि आकर्षण छैहे भाषा मे, ओ नव चीज छैहो नहि जे हम बाजि देबै तऽ कोनो नव चीज बाजि देलियै। सब बुझै छै ई कॉम्प्लीमेंट एनाइ जे बहुत स्वीट लैंग्वेज छै, इहो कोनो नव हम कॉम्प्लीमेंट सीखऽ नहि छै। चाहै सब छी, बुझै किताब बनै छै हमरा छै। सँ, हमरा पास कोनो प्राइमर नहि छै। लेकिन बस ओहि अपॉर्चुनिटी के पकड़ऽ के, जखन ओकरा प्राउड भऽ रहल छै, ओ हमर तारीफ कहिए, कॉम्प्लीमेंट हमरा दैए रहल अइ, तऽ हमरा ओतऽ काज अइ जे ओकरा जे छै से हम अपना पर गर्व कऽ कऽ ओकरा रिप्रेजेंट कऽ दियै। नहि, एकटा होइ छै ने जे बेच देनाइ कोनो चीजके, तऽ ठीक छै, अगर बाजारे के टर्म मे लेबै तऽ ओ एकटा मौका छै कि ओकरा हमरा सबके तऽ ठीक सबके मांगै छै ने, कोई ऐसी किताब होगी। जेना मे हिंदी कार्यान्वयन निदेशालय के एकटा किताब एलैया 15 टका के, बड़ सुन्दर किताब छै, तऽ ओ किताब जे छै से ठीक छै। हरेक हमरा चीजके लगैए मार्केट करी तऽ अपनो ठीक छै। सबके तरफ से एकटा प्रयास हेबाक चाही जे आकर्षक आकर्षक किताब अन्य भाषा भाषी के मैथिली के तरफ हो सकत, से जे छै से हमरा लगैए ई बात हमरा साझा केना बहुत आवश्यकता छै। तेसर जे शब्दकोश के जहाँ तक बात छै, तीनटा, चारिटा, पाँचटा शब्दकोश छै मैथिलीके डोमेनमे आओर ओकर विस्तार भाषाई तौर पर जे छै से खास कऽ कऽ नेपालके हमसभ अपन नुस्खा कहै छियै, नेपालमे इस्तेमाल कयल जाइ सेहो शब्द सब जे ओकर अंग्रेजीमे अनुवादके संग जे छै से कोनो शब्दकोश आबै, ओकर बहुत भारी डिमांड छै। तऽ हमरा लगैए जे ओहि सबके तरफ जे छै से अपने सब ध्यान देबै। आब समय आबि गेलैए जे हम नई दिल्ली पुस्तक मेलासँ सेहो कहने रही, फेर रिपीट कऽ रहल छी, रैपिडेक्स इंग्लिश स्पीकिंग कोर्स जे छै से लोक मानैत रहै, आब रैपिडेक्स मैथिली स्पीकिंग कोर्स जे छै से लऽ कऽ आबैके मौका आबि गेलैए, समय आबि गेलैए। आ एकटा हमरो सबके जान पहचानमे छथि, इंग्लिश यारी कऽ कऽ, मुजफ्फरपुरके तीनटा बच्चा छै, शुरू कऽ रहल केलखिन। हुनका सबके अपना अंग्रेजी नहि बाजऽ अबैत रहनि, ताहि दुआरे बहुत फैंटास्टिक ओ बिजनेस कऽ रहल छै, रेवेन्यू बहुत बढ़िआँ कमा रहल छै। हमरा लगैए जे मैथिल यारीके जे छै से मैथिली यारीके एकटा लॉन्च करैके समय आबि गेलैए। ओहि विषयमे अपने सब सोचबै, साकांक्ष रहबै आओर मचान जे छै से बनल रहतै। आब तऽ बनाबै वाली सेहो आबि गेलैए, लगाबै वाली आयल रहै। तऽ पर एहिमे जे सहयोग छै, एहिमे जे बात विचार छै, एहिमे जे अहाँ सबके स्नेह छै आओर एहिमे अहाँ सबके जे आस्था छै, आस्था जे छै से सबसँ पैघ बात छै, ओ बनल रहए। जे सुझाव हुए, जे अहाँ सबके आर किछु कहैके हुए, कहि सकै छी। लगातार मेल I D जे छै से छै हमर सबके, दऽ सकै छी। सामनो बैस कऽ हमसब तऽ एतऽ तते मेल I D exchange भेलैया आ तते विचार एक्सचेंज भेलैया जे ओ होइत रहए। एहि संगे संग एखन हम अपन हँ हँ बात समाप्त करै छी, पर बात समाप्त होइ नहि छै ने। अमित छथिन तऽ बहुत सुन्दर कविता पढ़लखिन, गजल कतेक सुन्दर गेलखिन हेँ। आब अमित छनि गीतक लोक। गीत नहि यौ, गीतक लोक या गीतक लोक छथिन। हँ, आ मैथिली तऽ गीते के भाषे छै। हँ, सॉन्ग के बात होइ छै ने, तऽ हिंदी साहित्य वाला के हम कहैत रहै छियै जे विद्यापति के अहाँ सब की पढ़ेबै? की फेर पढ़ेबै? फेर ट्रांसलेशन, मतलब हिंदियो में बता देलहुँ जेना मोन भेल तेना, लेकिन एक बेर मैथिली में पहिले कहै छियै जे हमर बात के पहिले मैथिली में बुझी, जे हम अपन बात केना लोक छियै। ई कहलहुँ ने जे अपॉर्चुनिटी छै हमरा लग में जे हम जबरदस्ती अपन बात के कहबै, ओकरा सुनऽ पड़तै। सही बात छै। तऽ हँ, गीत तऽ अपना सब लग में शुरू में तऽ गीत गीतात्मकता जे छै ओहिमे आब अमित पाठक के जे छै तऽ अपने मौलिकता हिनका लग में छै ने, राज छै ही। काल्हि जे छै से एकटा भोजपुरी भाषी के अपन मैथिली परेश देलखिन हेँ, ओ आब पढ़ि रहल हेथिन हुनकर मैथिली गीत। तो एखन हमसब मैथिली गीत सुनब हिनकर गीत गगन से। काल्हि विमोचन सेहो भेलनि हेँ। राग छोड़ि कऽ गगन में एलहुँ, बधाई। ओहिमे उपराग दैत रहथिन। आब गगन के विस्तार भऽ गेलनि हेँ। तैयो उपराग छै बहुत रास। ओहोमे उपराग नहि दैत रहियै, ओहोमे कनि कनि राग छलै। कोनोमे कम्प्लीट राग छलै, कोनोमे कनि कनि राग छलै, तऽ राग आ उपराग। राग में उपरागो नीक लगै छै, उपराग देबा में राग हेबाक चाही। हमर तऽ ई विशेषता छै ने, मैथिली के, मैथिली के इएह विशेषता छै, उपरागो रागात्मक रूप होइ छै। मैथिली के तऽ परम्परा रहलै हँ। हँ, ओहिके लिए। कोन सुनाबी? एकटा जाउ ने अहाँ सब। सोझे शुरू कर ने, सोझे शुरू करै छी। हमरा तऽ भूमिका तूमिका बान्हल नहि आबै। भूमिका के की आवश्यकता छै? वएह भूमिका छै जे कहबै अहाँ। अंत लेट कहियौ, भूमिका छोड़ू। उजरल बगैचा उपटि गेल गाछ पात, उजरल बगैचा उपटि गेल गाछ पात, ककरा छै पलखति, के करतै तकर बात? वैभवक महल लहुए लहुए कऽ ढहलै, वैभवक महल लहुए लहुए कऽ ढहलै, जैह बनल कर्णधार सैह सुति रहल, जैह बनल कर्णधार सैह सुति रहलै। एक एक काज उद्यम चौपट होइत गेल, एक एक काज उद्यम चौपट होइत गेल, सुध ने तकर धन सन धन्य लोक लेल। मध्यम बसात केर ब्योत में ओ लागल, मध्यम बसात केर ब्योत में ओ लागल, अन्धर बिहार आबि आबि कते बहलै, जैह बनल कर्णधार सैह सुति रहलै। जीबैक आस नाश होइत गेल गोट गोट, जीबैक आस नाश होइत गेल गोट गोट, करिते किया किछु ओनेत मे जकर खोट, करिते किया किछु ओनेत मे जकर खोट? छोट मोट हैन मैन बैसल अनठौने, छोट मोट हैन मैन बैसल अनठौने, वैह छोट फुसरी विषाद भात हकलै, जैह बनल कर्णधार सैह सुति रहलै। अहिना झखैत रहब हे my Mithila, अहिना झखैत रहब हे my Mithila. संतत न जायम कोन दुनिया में रितला, संतत न जायम कोन दुनिया में रितला। आहिक अभाग दोख ककर ककर देबै, आहिक अभाग दोख ककर ककर देबै। सब तऽ भेल ओहने जे मायके बिसरलै, जैह बनल कर्णधार सएह सुति रहलै। उजड़ल बगैचा उपटि गेल गाछ पात, ककरा छै पलखति के करतै ककर बात। वैभवक महल नहुए नहुए कऽ ढहलै, वैभवक महल नहुए नहुए कऽ ढहलै। जैह बनल कर्णधार सएह सुति रहलै, जैह बनल कर्णधार सएह सुति रहलै। एकटा अहाँके कमेंट देबऽ चाहब रविन्द्र के, रविन्द्र के तऽ रचना सब पढ़ने हेबै। जी। हमरा लगैए ओहि परम्परा के अहाँके लेखन अछि जे हुनका एकटा शौक छनि, एकटा हुनकर गीत सबमे एकटा छनि ने जे बाहर चलि गेलैए, लॉस भऽ गेलैए, हानि भऽ गेलैए, खतम भऽ रहल छै, तू वापस आबि जो, कॉल छनि एकटा, एकटा अथी छनि जे अहूँके एकटा शिकायत अइ, एकटा एकटा अपन बात कहि रहल छी, आओर जेकर जे स्टाइल जे अइ ने, स्टाइल जे स्ट्रक्चरिंग जे शब्द संचयन शब्द, बहुत हँ। मौलिक, सबसँ बेसी हमर बहुत शब्द संचयन। रविन्द्र के परम्परा में सेहो मने ओ एकटा परम्परा छै मिथिला मे, ओ परम्परा मे हमरा लागि रहल एकटा आगू बढ़ि रहल छनि। एकटा आओर जी। एगो ठाढ़ छलाह है, मैथिल छलाह है की हुनका किछु चाही छलै, बड़ा उत्सुक देखै छलखिन, चलि गेला की? चलि गेलखिन। नहि, हुनका हुनका बजेबाक छल। हँ, बाकी तऽ सब भऽ गेल छी, अगर कोइ आओर बेसी बड़ी काल तऽ ठाढ़ छलाह है, निश्चित मैथिली बताउ। ई जे छै से एकटा जे छै से लोक नहि हँ तऽ बना लेबै, नहि रहतै तऽ अबै जाइत वला के। शुरू। रे हवा रे हवा आब कहियौ की तोरा केहन भऽ गेल, रे हवा आब कहियौ की तोरा केहन भऽ गेल। एकक सिहकी मे माहुर घोर, एकक सिहकी मे माहुर घोर। बैन ई कोन दैन धऽ लेले, रे हवा आब कहियौ की तोरा केहन भऽ गेल। अपन बुत्ता पर किया छलौ ने भरोस, अपन बुत्ता पर किया छलौ ने भरोस। किया पश्चिम सँ जाकऽ लगाएल दोष, किया पश्चिम सँ जाकऽ लगाएल दोष। शौख भेलौ अनेरे, शौख भेलौ अनेरे एहन। जैन किया एना तू केले, रे हवा आब कहियौ की तोरा केहन भऽ गेलै। छौ ई सपना जे उड़ि चान पर जा बसब, छौ ई सपना जे उड़ि चान पर जा बसब। माटि के छै ने मोजर ओतहु सँ कहब, माटि के छै ने मोजर ओतहु सँ कहब। बाट चानहु के फूजे तहे, बाट चानहु के फूजे तहे। बुझ से हो आन्हर भेल, रे हवा आब कहियौ की तोरा केहन भऽ गेल। तोरे रंग मे रंगायल एतऽ लोक वेद, पूब पश्चिम नीक आबे जमेन भेद पूब पश्चिम, नीक आबे जमेन भेद, मान मर्यादा का दो सटल, मान मर्यादा का दो सटल, लाज धाख चाट पोछ का खेल, रे हवा आब कहियो की तोरा केहन भागल। लोन केल बरकत विकासक अनेर, लोन केल बरकत विकासक अनेर, डाँढ़ छिप छोपि देल हमर जैर केर, डाँढ़ छिप छोपि देल हमर जैर केर, मूल संताप में जी रहल, मूल संताप में जी रहल, सोग सँ बढ़िकऽ सोग देल, रे हवा आब कहियो की तोरा केहन भऽ गेल, रे हवा आब कहियो की तोरा केहन भऽ गेल। शुरूमे अपने करै छी, सेट करै छियै? प्रायः। प्रायः पैरोडी नहि करै छियै कोनो? ई तऽ अहाँके मौलिक लागै। तऽ कोशिश सएह रहै छै। पिछुलको वला के कोशिश तेहने रहै छै, किछु किछु कतहु कतहु मिल जाइत हेतै, ओ छै, लेकिन बेसी कठिन छै ओ चीज। लिख तऽ देलियै। प्रयास करै छियै जे ओकरा नव तरहक। गीतकार, संगीतकार अपना छै। हँ, सब गोटे के, हमर तीनू बच्चा के बहुत शुभकामना सेहो मचान के। फेर भेंट हेतै, पुनः पुनः भेंट होइत रहतै। मचान सम्हारे वाला, बनावे वाला, लगावे वाला, फेर अबै।